राजलाल भैया, ए वाह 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 वाह। भूखड़ हो। कतऽ चल रहा गा? ई कोन कटिंग के सियौने छौ? तू नहि बुझबै ई कोन कटिंग छै से। कोन कटिंग छै ई? उल्टे में है। हौजी नहि तन गेल रहियै समधियान एक दिन, बुझला? हाँ। करीब 6 महीना पहिले। हाँ। गेलियै, खेलियै पिलियै, बढ़िआँ से खुऔलक पियौलक, खेनाइमे कनिको शिकायत नहि, दिक्कत नहि रहल। समधियौने रहै तऽ। हाँ। समधिनी बड मानल के जे बात छै। खेलहुँ पिलहुँ, सुतल लए जे गेलहुँ। हाँ। सुतल रही तैठान हमरा पूरा जतेक जेबी हँ सबटामे उड़ीस भरि गेल। हाँ। गाम पर एलहुँ, भरि पेड़ा तऽ कुट कुट काटबे केलक आ हाँ। गाम पर एलहुँ तऽ राखऽ ने 6 महीना तक उड़ीस जेबीमे से निकलि निकलि रातिके कटनाइ शुरू केलक आ ने परेशान परेशान कऽ देलक पूरा। देखऽ ने देह लाले लाल कऽ देलक। बड दबाइ लगौलहुँ हँ। हाँ। तखन ठीक भेल। अखुन किया ई उल्टौने छह? एहि बेर ई जे उल्टा देलियै ये, हाँ। ओहि सार मुरीस के घरे उल्टा देलियै ये। हाँ। बुझला, आब जे भरि राति सुतबै आ खेबै पीबै रहबै, हाँ। ओ तकैत तकैत ओकरा जे भी भोर भऽ जेतै, हम भिनसरे अपना घर पर चलि जेबै। हाँ। ओ जे भी तकिते रहि जेतै। बाप रे बाप। अच्छा, हमहूँ जेबै आब कतौ तेनाहिते के उल्टा देबै। बस, किया उड़ीस हरान करते? यह छे राजलाल के कमाल। घरे उल्टा दियौ। दर्शक लोकनि, यदि अहाँ सब उड़ीस से परेशान छी तऽ अहिना उल्टा देबै। जखने उल्टेबै, ओ उड़ीस अहाँके कोनो अथी नहि कऽ सकैया। इएह छियै राजलाल के कमाल। जे भी उल्टा कऽ जे भी उल्टा कऽ।